के जे अवधारणा छै ओहिसँ पहिने एकटा बात कहब जे आइसँ 5 दिन पहिने उत्तराखण्डमे जबरदस्त भीषण जे छै से डिजास्टर भेलैए। 5-6 दिन पहिने सभगोटा न्यूजसँ, टीवीसँ, मीडियासँ अवगत छी। हजारो आदमी मारल गेलैए। एहिमे सबसँ पहिने ममता बनर्जीके स्टेटमेंट है जे जते बंगाली पिलग्रिमेज छै ओ सुरक्षित वापस अयबाक छै। एकटा इंसिडेंट। दोसर इंसिडेंट जयललिताके किछु दिन पहिने आयल रहै स्टेटमेंट जे जाफनामे जे तमिल पर एखनो अत्याचार भऽ रहल छै श्रीलंकाके द्वारा, तकरा रोकल जाय, नहि तऽ हम सेंटरके जे छै जे सपोर्ट दऽ रहल छै से नहि। पाकिस्तानमे सरदार पर हमला भेलैए, एहिठाम बादलके स्टेटमेंट एलै जे पाकिस्तान अपन पंजाबी पर हमला करैसँ बाज आबऽ, नहि तऽ एकर मतलब परिणाम जे छै से ठीक नहि। कहबाक तात्पर्य छै जे भारतीय जे रूपरेखा छै ताहिमे सब सांस्कृतिक रूपसँ जे क्षेत्र छै आ ओ लोक छै ओकरा राजनीतिक प्रतिनिधि देल आ ओ ओकर गार्जियन छै। ओकरा ऊपरमे दुनिया पर मे कतहु जँ अत्याचार होइ छै, आघात होइ छै, ओकर जे एहिठाम गार्जियन छै से ओहि विषयके उठबै छै। तऽ ई केना देल गेलै? तऽ भारत एकटा फेडरल सिस्टम छै, एहिठाम केंद्र सबसँ पैघ जे छै से गार्जियन छै पूरा देशके। एकर बाद देशके स्थानीय स्तर पर चलबैके लेल राज्य बनायल गेलै। राज्यके मात्र एतबे देल गेलै जे ओहिठामक हिसाबसँ जे छै से प्रशासनके चलाओल जाय, ओहिठामक लोकके कन्वीनियंसके हिसाबसँ प्रशासनके चलायल जाय, जे ओहिठामक रूपरेखा छै ओहि हिसाबसँ ओहिठामक जे छै से विकास हुए और ओहिठामक लोक ओहिठाम रहि कऽ अपन जीवन यापन करय और देशमे अपन जे छै से कंट्रीब्यूशन दऽ सकै। इएह पहिले राज्य निर्माणके जे रहै फॉर्मूला सएह रहै। पहिल जे अहाँ सबके राज्य पुनर्गठन आयोग रहै जकर 1954 में गठन भेलै, 1958 में फाइनल रिपोर्ट एलै, ओकर पहिल फॉर्मूला इएह रहै भाषा, संस्कृति और नजदीकी, अपन प्रशासनसँ लोकके नजदीकी, ई 3टा मुद्दा जे कि पहिल आयोगमे आयल। हमरा सब सेहो एकटा बहुत पैघ सांस्कृतिक क्षेत्र छी एहि भारतीय भूभागमे आ एकटा बहुत पैघ हिस्सा हमर सबके नेपालमे चलि गेल अछि सुगौली ट्रीटीके आधार पर 1816 ईस्वीमे। तऽ हमरा सब हमहूँ सब जेना पंजाब 2टा देशमे भऽ गेलै, पाकिस्तान और इंडियामे, तहिना हमहूँ सब 2 देशी भऽ गेल छी। 2 देशमे हमर सबके संस्कृति और जमीनके बाँटि गेलै। खैर ठीक छै, ओ काल परिस्थिति एहन छलै, बँटि गेलै। लेकिन जे भारतमे एखनो भूभाग छै से बहुत पैघ भूभाग छै। तऽ 1954 ईस्वीमे लक्ष्मण झा वगैरहके नेतृत्वमे काफी जोर शोर लगायल गेलै, लेकिन साफ डॉक्टर राजेंद्र प्रसाद जे छै से ओकर विरोधमे रहथिन। जे अहाँ जे छै अमरनाथ जीके अथी पढ़बै, बायोग्राफी साहित्य अकादमी पब्लिश केने छै, साफ लिखने छथिन, in my enforced absence it was not decided that which language will be the language of Bihar, but it was decided that Maithili will be not the language of Bihar. तात्पर्य छलैए जे ओ जाहि दिन नहि रहथिन मीटिंगमे, राजेंद्र प्रसाद और अमरनाथ जी और 3-4 आदमी और रहथिन, हमर सबक नाम नहि याद अछि, तऽ ओहिमे ई निर्णय नहि भऽ सकलै जे बिहारके लैंग्वेज की हेतै। लेकिन ओहिमे जे मीटिंगमे रहै तकरा ई निर्णय लेलकै जे मैथिली नहि हेतै। कहू, मीटिंगमे हमेशा इएह ने निर्णय होइ छै जे की हेबाक चाही, की नहि हेबाक चाही, से निर्णय भेलै पहिने, हेबाक की चाही से तखन तक निर्णय नहि भेलै। तखनेसँ मैथिली और मिथिलाके प्रति एकटा कॉन्स्पिरेसी शुरू भेलै आ ओहि क्षेत्रके हिन्दी भूभाग कऽ देल जाय तकर एकटा बहुत पैघ साजिश शुरू भेलै और ओहि दुआरे मिथिलाके राज्यके निर्माण सेहो नहि भेलै। अहाँके कैलिफोर्निया यूनिवर्सिटीके प्रोफेसर छथि अहाँके पॉल ब्रास, हुनकर किताब छनि language politics in northern India, ओहिठाम अहाँके हरेक लाइब्रेरीमे भेट जायत। ओहिमे साफ लिखने छथिन ओ कि जे कैंडिडेट सब रहे पहिल राज्य आयोग के सामने, जाहि फॉर्मूला पर राज्य बनलै ताहि फॉर्मूला के आधार पर जते मिथिला के क्लेम बनैत रहे ओहि क्लेम के आगू जे तुच्छ सब रहे से राज्य बनि गेलै आओर मिथिलाके नाम एजेंडो पर नहि आबऽ देल गेलै। ओहोठामसँ हमरा सबके भेटैए जे कतेक पैघ कॉन्स्पिरेसी भेलै। ईसब होइत रहलै, एकर दुर्दशा भेलै। परिणाम की भेलै कि मिथिला राज्य नहि बनलै, एकटा बिहार रूपी छद्म क्षेत्र जे गयासुद्दीन तुगलक 1328 ईस्वीमे मोटा मोटी ओकर निर्माण केलकै। तऽ बिहारके एकटा जे इतिहास जाइ छै मैक्सिमम ओ जाइ छै अहाँके 1328 ईस्वीमे। ओ एकटा हमरा सबके कृत्रिम रूपसँ एकटा हमरा सबके आइडेंटिटी पहचान। वाह वाह वाह, कनि स्विच दियौ एहिठामसँ धनंजय जी, दबा दियौ, सबटा दियौ, सबटा दियौ। ओ लाइट लाइट वाला ऑफ कर दे, चरण लाइट वो कटका, वो कटका असली तंद्रा सोहारी कतेक चीज हिनका अंदर। बिहार कृत्रिम एकटा पहचानमे हमरा सबके बान्हि देल गेल। बिहारमे 3टा सांस्कृतिक क्षेत्रके दऽ देल गेलै, भोजपुरी, मैथिली आ मगध। मगध क्षेत्र जे छै से मगही संस्कृतिके नेतृत्व करै छै, भोजपुरी भाषावासी छै, ओहोमे सबसँ पैघ जे छै से मिथिला क्षेत्र छलै। तऽ मैथिलीके 5100 जनगणना जतेक भेलै ओकरा जतेक मैथिली क्षेत्र रहै, मिथिला के क्षेत्र रहै मैथिली भाषावासी, ओकरा बिना किछु पूछने हिन्दी लिखनाइ शुरू कऽ देने रहै जनगणना, ताकि हम एकरा हिन्दी क्षेत्र घोषित कऽ दी। वएह सब चलैत रहलै 1991 ईस्वी तक मोटा मोटी चललै ई बात, आओर मोटा मोटी ओ हमर सबके मिथिला हिन्दी क्षेत्रमे घोषित भऽ गेल छलै। एहि तरहे 2टा चीज उठल है, एकटा तऽ राज्य हमरा सबके नहि भेटल आ दोसर हमर भाषाके हिन्दी कहि कऽ मैथिलीके लुप्त भऽ जाय, मैथिली लुप्त भऽ जाय तकर कॉन्स्पिरेसी। एहि तरहे की भेलै। आ तेसर भेलै जे बिहार राज्य बनि गेलै। बिहार जे राज्य बनलै ताहिमे 3टा सांस्कृतिक ग्रुप रहलै। तऽ होइ की छै 3टा जखने भेलै तऽ पॉलिटिशियनके बड़ा आसान भऽ गेलै। ई कनि भारी पड़ऽ लगलै तऽ एकरा उठेनाइ शुरू केलक, ई भारी पड़ऽ पड़लै एकरा उठेनाइ शुरू केलक। होइत होइत की भेलै, मिथिला मोटा मोटी बाढ़ि प्रधान क्षेत्र रहलै, तकरा दुआरे ई पिछड़ैत चलि गेलै एहि तीनू खेल राजनीतिक खेल। आओर पिछड़ैत पिछड़ैत ई दुर्दशा भेलैए जे 1991 तक अबैत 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 हमर सबके जे एक्चुअल आबादी अछि ओकर 25% लगभग आब गाममे रहि गेल, 75% हमसब एहिठामसँ लगभग निकलि गेल छी। कारण रहलै जे जे पैसा एलै, पहिने कहल गेलै जे झारखण्डमे लगायल जा रहल छै, ओकर बाद आब एखन तऽ सद्यहे देख रहल छियै जे गया आ पटना, एकर बाद बिहार छैहे। नीतीश जीके रिकॉर्डमे बिहार माने गया आओर पटना, इएह 2टा क्षेत्र छै, आर कतहु हुनका मतलबे नहि छनि। तऽ एहि दौरमे हमसब पिछड़ैत चलि गेलहुँ। ई तऽ बैकग्राउंड भेल। एकरा मिथिला राज्यके जे परिकल्पना छै, हम एखन विषय पर नहि अबै छी जिनकर क्वेश्चन अछि, बैकग्राउंड की छै। पहिल बेर जहन कॉन्स्टिट्यूशन असेंबली बनल रहै, भारतके आज़ाद होइसँ पहिने कॉन्स्टिट्यूशन असेंबली बनलै जे भारत केना चलतै, केना ओकर रूपरेखा हेतै, ओकर कॉन्स्टिट्यूशन की हेतै, संविधान की हेतै, तकरा लेल कॉन्स्टिट्यूएंट असेंबली बनलै एकटा, जेना एखन नेपालमे चलि रहल छै। तऽ ओ अंग्रेजेके टाइममे बनल रहै, तऽ ओकरे डिबेट रहै जे हमरा लग अछि 18 जुलाई 1947 ईस्वीके छै, मतलब 15 अगस्तसँ पहिले 1 महीना पहिने ई डिबेट होइत रहै जे राज्य कतेक हेबाक छै। ताहिमे साफ अहाँके जयपाल सिंह छथि बिहारसँ, ओ लिखने छथिन जे हुनका जतेक बुझल छनि सांस्कृतिक हिसाबसँ जे मोट मोट स्टेट हेबाक चाही, आर हिसाबसँ जे हेबाक चाही से हेबाक चाही, सांस्कृतिक हिसाबसँ जे मोट मोट स्टेट हेबाक चाही, ताहिमे ओ देने छथिन महाराष्ट्र, महाकौशल, मिथिला, झारखण्ड, आंध्र प्रदेश, कर्नाटका और केरला। अहाँ देख लियौ जे बेस रहै ओहि समय राज्य बनबैके, ओहिमे मिथिला छलैए, एकटा कैंडिडेट छलैए। ओकर बाद ओकरा संगे कॉन्स्पिरेसी भेलै, ओ राज्य नहि भेलै। एकटा तऽ ई परिस्थिति भेल जे मिथिला बहुत पैघ राज्य बनैके, हमर कहैके तात्पर्य जे छै से ई छलै जे मिथिला एकटा राज्य बनैके बहुत पैघ जे छै से ओकर हक छलैए। तकरा मारल गेलै। एहिसँ भेलै की? एहिसँ भेलै या जे मिथिला के ऊपर में हिंदी रूपी भाषा के हिंदी भाषा भाषी क्षेत्र कऽ कऽ थोपल गेलै आ ओकरा हिंदी भाषी कहल गेलै। ताहिसँ की भेलै? मैथिली के दबायल गेलै। जखन कोनो भाषा के दबायल जाइ छै तऽ ओहिठामक संस्कृति सेहो दबै छै, ओहिठामक अर्थव्यवस्था सेहो दबै छै। कारण छै अहाँसब जते आदमी कंप्यूटर यूज करैत हैब, जे हमसब जे हिन्दियोमे या मैथिलियो जे लिखै छियै रोमनमे ABCD सँ लिखै छियै, जेना मंगोलपुरी लिखै छियै तऽ MANGOLPURI लिखै छियै, तऽ लिखै छियै मंगोलपुरी। मंगोलपुरी हिन्दीमे लिखबै तऽ एकदम दिमागमे अबै छै मंगोलपुरी, लेकिन जखन अहाँ इंग्लिशमे लिखै छियै तऽ सबसँ पहिने अंग्रेजी दिमागमे अबै छै। तऽ भाषा जे ओकर लिखावट छै, स्क्रिप्ट छै, ओ ओकर संस्कृतिके सेहो द्योतक छै। जखन हम मैथिली बजै छियै तखन हम मिथिला संस्कृतिके नेतृत्व करै छियै, लेकिन जखने हम इंग्लिश और हिंदी पर उतरै छियै तऽ हम ओहिठामक संस्कृतिके नेतृत्व करऽ लगै छियै। हम ओहिठामक संस्कृतिके रूपमे जे छै से अपना आपके ढालऽ लगै छियै। जखने अहाँ हिंदी बजबै, जखने अहाँ अंग्रेजी बजबै तऽ अहाँके अंग्रेजवला फीलिंग आयत, अहाँके मैथिलवला फीलिंग नहि आयत। हमर सभक जे जे भाषाविद छथि हुनकर सबके ई अध्ययन छनि, रिसर्च। तऽ मिथिला नहि बनलै, मैथिली पाछू रहि गेलै। मिथिला नहि बनलै तऽ ओहिठामक जे एकटा विशिष्ट समस्या छै जल क्षेत्रके, ओकर समाधान नहि भेटलै। किएक तऽ एकटा डेडिकेटेड गवर्नमेंट यदि रहितै मिथिलाके तऽ ओकर जे मुख्य समस्या छै ओहि पर ओ ध्यान दितै। आइ बिहारके अन्दरमे छै तऽ बिहारके कोनो मतलब नहि छै। एहि दुआरे अहाँ दहा गेलहुँ। 2008 के कोसी बाढ़िमे बिहारो सरकारके हमरा लग रिपोर्ट अछि, अहाँ सब लग हम रेफरेंसके लेल ताहि दुआरे अनलहुँ हेँ। एहिमे अहाँ देखियौ 33 लाख आदमी, बिहार सरकार अपन रिपोर्टमे देने छै 33 लाख आदमी इफेक्टेड भेलैए 2008 के बाढ़िमे। 80टा गाँव एखनो लापता छै, जकरा कि हमसब आब कोसी यात्रा कऽ कऽ आब एहि संस्थाके अन्दरमे ले जे ओ 80टा गाँव पर जे छै से क्रियाकलाप हुए, ओ कतऽ गेलै, आदमी कतऽ गेलै, की स्थिति छै। लेकिन एखनो तक अहाँ सबके पता हैत जे पुनर्वासके कोनो चीज एखन तक ओहि क्षेत्रमे किछु नहि भेलैए। एकोटा घर नहि बनायल गेलैए, एको आदमीके जे छै से रोजी रोजगार नहि देल गेलैए। जमीनमे नीचाँ जे खेतीके जमीन छलै ओहिपर अहाँ सब ओहिमे सहरसा क्षेत्रसँ छी केओ? बलुआ तलुआके आसपास, किशनगंज, मधेपुराके किशनगंज क्षेत्रके आसपास जमीन पर 1-1 फीट बाल चलि एलै। खेती हेतै ने? बालमे तऽ खेती नहि हेतै। लेकिन ओकर कोनो समाधान नहि। समाधान इएह भेलै जे बोरिया बिस्तर हमसब लेलहुँ, बान्हलहुँ, ओहिठामसँ विदा भऽ गेलहुँ। जतऽ आब छी मंगोलपुरीमे 10टा रिश्तेदार छथि, हमहूँ अपन बोरिया बिस्तर बान्हलहुँ बलुआसँ, मंगोलपुरी आबि कऽ बैसि गेलहुँ। एहिठाम 5,000, 7,000, 10,000 के जेना जे नौकरी भेटल से कऽ कऽ जीवन यापन कऽ रहल छी। इएह स्थिति छै ओहि क्षेत्रके तमाम आदमीके। लेकिन बिहार सरकारके कोनो मतलब नहि। लेकिन ऑन रिकॉर्ड एखनो 113 या 14टा 2008 के बिहार सरकार के रिकॉर्ड पर बाढ़ि राहत के कैंप चलि रहल छै। से अहाँ सबके नहि बुझल। सहरसा में, मधेपुरा में, पूर्णिया में एखनो बिहार सरकार के 2008 वाला बाढ़ि के नाम पर कैंप चलि रहल छै। कारण छै जे कैंप चला लेला बुझले अछि। ओ राणा की के रहथि ओहि समय में कलेक्टर, चूड़े कतेक क्विंटल, कतेक मिलियन में रुपया के कतेक टन चूड़ा के चूड़ा जे छै से खा गेलखिन, किछु नहि भेलै। तऽ ई सब भेलै कि जे एहिसँ बिहार सरकारके फायदा होइ छै। अहाँके सालो साल बाढ़ि अबैया, करोड़ों के करोड़ घपला होइ छै। बाढ़िके जे खर्चा छै ओ अनऑडिटेबल छै, इमरजेंसी खर्चा होइ छै, ओहिमे ऑडिट नहि होइ छै। सरकार या कलेक्टर कहि देलकै जे हमरा 5 करोड़ खर्चा भेल, एहिमे 1 करोड़ के चूड़ा खरीदलियै, 2 करोड़ के चीनी खरीदलियै, 3 करोड़ के नून खरीदलियै, तऽ खरीदलियै 5 करोड़ रुपैआ के हम खेनाइ हेलीकॉप्टर से खसा देलियै, से ओकर ऑडिट नहि हेतै, किएक तऽ पानिमे जाकऽ बनतै नहि ने जे 5 करोड़ पैकेट अहाँ खसेलियै। अनऑडिटेड होइ छै। तऽ बाढ़ि केना अबै तकर पूरा व्यवस्था होइ छै बिहार सरकार। बाढ़ि केना नहि अबै तकर व्यवस्था नहि होइ छै। बाढ़ि केना अबै तकर जुगाड़ लगायल जाइ छै, इंजीनियर सबके पाइ देल जाइ छै जे कोना बाढ़ि आनल जेतै। ताहिसँ ओहिठामक ब्यूरोक्रेटके, ओहिठामक नेताके खूब रोजी रोटी भेटै छै। तऽ हमसब ओहि बाढ़िमे दहाइत रहै छी, नेताके घर रुपैआसँ दहाइत। ई फायदा भेलै बिहारमे। हमरा सब आब चलू मिथिला राज्य पर। जँ मिथिला राज्य होइतै तऽ मिथिलाके जे सरकार होइतै ओ मिथिलेटाके समस्याके देखतै। ओ एना नहि फेकतै जे हम झारखण्डमे लगा देलियै पाइ, हम जे छै से उम्हर लगा देलियै पाइ, हम भोजपुरमे लगा देलियै पाइ। ओ पाइ लगेतै तऽ मिथिलेमे लगेतै और मिथिलाके जे समस्या छै ओकरे समाधान हेतै। ई नहि भेलासँ मिथिलाके समस्या दिन प्रतिदिन बढ़ैत चलि गेलै। हमसब जे छै से माइग्रेट करैत चलि गेलहुँ हेँ। आओ सुनू, हमसब माइग्रेट करैत चलि गेलहुँ हेँ। आइ स्थिति ई छै जे गाममे बूढ़ा बच्चा आ तकर बाद असहाय, जकरा केओ सहारा नहि छै, सएहटा रहि गेल छै। जखन गाममे अहाँ जेबै, अहाँ सब संवेदनशील आदमी छी, अहाँ सबके दुख है, तकलीफ है। केओ ग्रामीण परिवेशमे रहि नहि गेलै। कारण एकटा छै जे गाममे पेट नहि भरि रहल छै। 90-91 तक स्थिति रहै जे सामान्य रूपसँ भोजन लोकके गाममे उपलब्ध भऽ जाइत रहै। कारण छलैए जे किछु छलैए, 5टा 6टा चीनी मिल छलैए, किछु उद्योग सब छलैए अहाँके पंडौलमे, उम्हर अहाँके भागलपुरमे औद्योगिक क्षेत्र सब बनायल गेलै। धीरे धीरे ओ सब पिकअप पकड़ऽ लागल रहै। लेकिन 1991 के बाद जेना कॉन्स्पिरेसी भेलै, ओ सबके पूर्णतया बंद कऽ देल गेलै। आब पिछला 8-10 सालसँ जे हिनकर सरकार छनि नीतीश जी के, जहिया आलखिन तहिये कहलखिन जे सबटा चीनी मिल खुलि जेतै। बाकी स्थिति अहाँ सबके सामने अछि जे इहो हमरा सबके लेल किछु नहि केलनि और रादर हमरा सबके मजबूर केलनि जे हमसब क्षेत्र छोड़ि कऽ भागी। तऽ एखनका जे स्थिति अछि पिछला 65 सालमे, 65-66 सालमे ओ स्थिति अछि जे इकोनॉमिक रूपसँ, आर्थिक रूपसँ हमसब एकदम विपन्न भऽ गेल। मिथिलाके क्षेत्रके प्रति व्यक्ति आमदनी जे देशके प्रति व्यक्ति आमदनी छलै ओकर 70 पैसा छलै 65मे, 1965-66 के गणना छै। तऽ आइ जे छै ओ 24 पैसा पर आबि गेलै। एखनका बिहार गवर्नमेंट के रिपोर्ट छै, मधुबनी, दरभंगा, समस्तीपुर सबक जिला वाइज प्रति व्यक्ति आमदनी छै, अहाँ देख लियौ। एकटा पहिल स्थान पर पटना छै जकर लगभग 60,000 छै, आ दोसर स्थान पर बेगूसराय या जमुई एहने सिम किछु अबै छै जकर कि 14,000 छै। एकहुटा एहन जिला नहि छै जे कि आधो आधो पर अबैत होइ प्रति व्यक्ति आमदनी। यह बतबै छै जे ओ क्षेत्र इकोनॉमिकली कतेक नीचाँ। जखन आमदनिए नहि छै, आमदनी अहाँके हुए या हमर हुए, अहाँके अकाउंट में 1 लाख हुए चाहे हमर अकाउंट में 1 लाख हुए, समाज के अकाउंट में अगर काउंट होइ छै तो 1 लाख होइ छै। मानि लिअ अहाँ 10 आदमी छी, अहाँके व्यक्तिगत अकाउंट 10 लाख हिनका, 5 लाख हिनका, 3 लाख हिनका, तऽ अहाँके अकाउंट में 10 लाख अछि, हिनकर अकाउंट में 3 लाख छै, लेकिन समाज के अकाउंट में टोटल 18 लाख रुपया होइ छै। तहिना राज्य के होइ छै। प्रति व्यक्ति आमदनी अगर 9,000 रुपया छै तऽ चाहे अहाँके 18 हुए चाहे हिनकर 8 हुए, लेकिन एडमिनिस्ट्रेशन के नजर में 9,000 रुपया अबै छै आ टोटल अर्थव्यवस्था ओही पर निर्भर करै छै। आइ के जे स्थिति अछि अहाँके, राज्य नहि बनला के कारण ओहिठाम कोनो विकास नहि भेलै, ओहिठाम कोनो तरहक जे छै से डेवलपमेंट के, चाहे इकोनॉमिक डेवलपमेंट हो, चाहे एजुकेशनल डेवलपमेंट हो, चाहे एनर्जी पावर जनरेशन के डेवलपमेंट हो, कोनो विकास नहि भेलै। अहाँके 3टा क्षेत्र रहै, काँटी, बरौनी और एकटा मूड़ी, 3टा मोटा मोटी अहाँके क्षेत्र रहै जाहिमे कि बिजली के उत्पादन होइत रहै। काँटी बरौनी में 880 मेगावाट के कैपेसिटी के अहाँके प्लांट अछि, आइ ओ दुनू मिलाकर 90 मेगावाट उत्पादन कर रहल है। कारण की छै? कारण ई छै जे ओकरा कोयला नहि भेटै छै। बिहार सरकार एखन कहै छै जे कोयला, कोल इंडिया कहै छै जे हमर पाइ बाँकी रखने छथि, हमरा नहि देलनि, हम कोयला नहि देबनि, कोयला बंद कर दै छै। बिहार सरकार कहै छै जे हम, नीतीश के सरकार कहै छै जे हम नहि देबै, ई लालू जी के पीरियड के बाँकी छै। यो सरकार अहाँ बनेलियै, आब पछिला जे लिएबिलिटी छै आ जे इनकम छै, जे रेस्पॉन्सिबिलिटी छै, सबटा नेक्स्ट गवर्नमेंट पर अबै छै। पछिला गवर्नमेंट के अगर कोनो कर्जा छै ओहो नेक्स्ट गवर्नमेंट पर एतै। आइ मनमोहन सिंह प्राइम मिनिस्टर छथिन, एखनका यदि कोनो वर्ल्ड बैंक के कर्जा छै, अगिला प्राइम मिनिस्टर एतै तऽ ओ कहतै कि मनमोहन सिंह के टाइम में कर्जा छलै, हम नहि देबौ। हँ, ओ तऽ कैरी फॉरवर्ड होइ छै। कैरी फॉरवर्ड होइ छै, से नहि भेलै। आ एतेक आश्चर्यके गप कहब जे वएह थर्मो टेक्नोलॉजी पर, जाहि पर कोयला पर हमरा सबके बरौनी काटी ई सबमे बनैया एनर्जी इलेक्ट्रिक, तकरा कोयला देते बननाइ शुरू हेतै से नहि दऽ रहल छै, लेकिन ओहि पर अहाँके बाढ़मे, बक्सरमे आओर गयामे लगभग 1300 मेगावाट के नया प्लांट लगायल जा रहल छै, जे कि कोयले पर चलतै। जे कोयले पर चलतै, ओकरा बनेमे एखन 5 साल लगतै। एखन सीधा कोयला देतै और बिजली बननाइ शुरू हेतै से नहि कयल जा रहल छै। हमरा सबके सपना देखायल जा रहल है जे हम ओहिठाम 1200 मेगावाट के लगा रहल छी, ओ जहन बनि जेतै तखन अहाँ सबके दिन राति हम बिजली देब। एहि दुआरे ओ मगध क्षेत्रमे पड़ै छै। विकास हेतै तऽ ओकर हेतै। आइ अगर मिलियन के मिलियन डॉलर विकास लागि रहल छै ओहि प्लांट के नाम पर, तऽ बाढ़मे लागि रहल छै, गयामे लागि रहल छै, बक्सरमे लागि रहल छै, डेवलपमेंट ओहि एरियाके भऽ रहल छै। आइ हमसब बेगूसराय बेल्टमे छलहुँ हेँ, 3 दिन यात्रामे छलहुँ हेँ पिछला साल। देखलियै जे बेगूसरायमे अहाँ सबके याद है जे 20 साल पहिने बुझाइ छलै जेना दिल्ली छै। जँ अहाँ सब ओ हाईवे पर बससँ निकलै छल है तऽ ओ इंडस्ट्रियल एरिया चकाचक चकाचक, आ रातिके 2-2 बजे 3-3 बजे तक कार, मोटर, मोटरसाइकिल, स्कूटर ओहि एरियामे, चूँकि एक्टिविटी इंडस्ट्रियल एक्टिविटी छलैए, आ से अहाँ दिनमे जेबै तऽ लागत जेना एहिठाम कतहु मर्डर कऽ कऽ राखि देतै तऽ केओ देखनाहर नहि हेतै, तेना भम पड़ै छै। ई एक्चुअल हम कहि रहल छी, डाटाके बात नहि कहि रहल छी, एक्चुअल जे स्थिति छै ओहिठाम। तैँ हमसब भागि कऽ ओहिठामसँ एहिठाम चलि एलहुँ हेँ। किएक तऽ बाल बच्चा जकरा जन्म देने छै, या अहाँके पिताजी भागि गेला जन्म देलनि अहाँके, तऽ भोजन तऽ कतहु ने कतहु करेबे करता ने, भूखे तऽ नहि मारि देता। तऽ लऽ कऽ विदा भऽ गेला, दिल्ली चलि गेला, बम्बई चलि गेला, कलकत्ता चलि गेला, नागपुर चलि गेला। ई परिस्थिति उत्पन्न भेल। हमरा सब मजबूर भऽ गेलहुँ राज्य नहि बनलाके कारण अपन क्षेत्र छोड़बा लेल। जहन क्षेत्र छोड़लहुँ तऽ हमर भाषा सेहो पाछू रहि गेल।